नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। हम छी अक्षय। आइसँ हमरा लोकनि एकटा नव साप्ताहिक शो शुरू कऽ रहल छी जकर नाम अछि निष्पक्ष। ई शो सब रविके भोरे 9 बजे आयत। एहिमे हम अहाँ सभक सोझा मुद्दा विशेषके विश्लेषणक संग उपस्थित हैब। तऽ आउ अहाँ सभक स्वागत करैत आइ जाहि मुद्दाक निष्पक्षताक संग विश्लेषण करब ओ अछि बिहारक नव शिक्षक नियुक्ति नियमावली। मने एहि वीडियोक माध्यमे हमरा लोकनि बुझबाक प्रयास करब जे आखिर नव शिक्षक नियुक्ति नियमावली छै की, एकर की फायदा छै आ की नुकसान छै, एकर पक्ष आ विपक्ष दुनू पर नजरि देब निष्पक्षताक संग। तऽ आउ शुरू करै छी पक्षक विपक्षमे निष्पक्ष। मिथिला आ शेष बिहारक युवा जे शिक्षक बनबाक लेल बाट जोहैत छलाह, डाबा सोन्हौने छलाह, ओहि डाबाके बिहार शिक्षक नियमावली 2023 फोड़ि कऽ बुकनी बुकनी कऽ देलक। बिहारक युवा स्वयंके ठकायल ठकुआयल सन अनुभव कऽ रहल अछि। असलमे शिक्षक नियोजनक सातम चरणके बाट जोहैत युवा लेल ई नियमावली विचित्र स्थिति उत्पन्न कऽ देने अछि। जी, हम नवका नियमावलीक बात करी ओहिसँ पहिने कनेक शिक्षक नियोजन आ कि नियुक्तिक इतिहास दिस मुड़ियारी दैत छी। मिथिला आ शेष बिहारक लेल शिक्षक बहाली सब दिनसँ राजनीतिसँ प्रेरित रहलैक अछि। शिक्षक सब दिनसँ वोट बैंक जकाँ सत्ता द्वारा उपयोगमे अबैत रहला अछि। लमसम 1990 धरि शिक्षक बहाली डिस्ट्रिक्ट बोर्डक माध्यमसँ होइत छलैक, जाहिमे योग्यता मैट्रिक आ डीएलएड भेल करैक। 1990 मे जखन आदरणीय लालू प्रसाद यादवक नेतृत्वमे जनता दलक सरकार बनल तखन किछु वर्ष लेल बहाली प्रक्रिया ठमकि गेल। मुदा श्री यादव 1994 मे प्रशिक्षण अर्थात ट्रेनिंगक अनिवार्यता शिथिल कऽ बिहार पब्लिक कमीशन द्वारा खुजल प्रतियोगिता परीक्षा द्वारा 25,000 शिक्षकक बहाली कयला, जकरा प्रशिक्षित अभ्यर्थी सब न्यायालय में चुनौती देला। परिणामतः ट्रेंड शिक्षक अभ्यर्थीक वास्ते फराकसँ परीक्षा लय शिक्षकक बहाली कयल गेल। मुदा खुजल प्रतियोगिता परीक्षाक माध्यमसँ 1999 में ओ फेर शिक्षकक बहाली कयला। 5 दिसंबर 2003 में आबि कऽ फसल, जखन न्यायालय प्रशिक्षित अभ्यर्थी सभक पीआईएल के सुनैत बिहार सरकारक वैकेंसी के निरस्त कऽ मात्रे ट्रेंड अभ्यर्थी के शिक्षक बहाली करबाक आदेश देलक। एतऽ अपने लोकनि के जनतब दी जे शिक्षकक बहालीक गाइडलाइन एनसीटीई अर्थात national council of teachers education निर्धारित करैत अछि आ तहिया शिक्षक बनबाक लेल प्रशिक्षण एनसीटीई अनिवार्य रखने छल, तेँ वैकेंसी न्यायालय निरस्त कऽ देलक। अब एहिठाम इहो बुझब आवश्यक अछि जे शिक्षा समवर्ती सूचीमे अछि, जाहि पर नियम तऽ राज्य सरकार सेहो बना सकैत अछि, मुदा जँ केंद्र सरकारक नियम एहि विषय पर छैक तऽ केंद्रीय सरकारक नियम प्रभावी हेतै। से दिसंबर 2003 के वैकेंसी जखन निरस्त भऽ गेल तऽ बिहार सरकार हड़बड़ीमे पंचायतक माध्यमे लमसम 80,000 शिक्षा मित्रक बहाली 11-11 मासक लेल अधिकतम 3 बेरक लेल केलक, जकर मानदेय 1500 टका भेल करै। शिक्षा मित्रक बहाली बिहार सरकार एकर अतिरिक्तो कए बेर केलक, जकर संख्या 3 लाख टपि गेल। ई संख्या बल आंदोलनक माध्यमे सरकार पर नियमित करबाक आ संगहि मानदेय बढ़ेबाक दबाव बनाबऽ लागल। 2005 में आबिकऽ राजद सरकार बदलि गेलै आ सत्तासीन भेला आदरणीय नीतीश कुमार। शिक्षा मित्रक संघ एहि सरकार पर भयंकर दबाव बनेबाक उद्देश्यसँ राज्यक विभिन्न ठाम सहित राज्यक राजधानी पटना में भयंकर आंदोलन केलक। परिणामतः शिक्षक नियोजन नियमावली 2006 सोझा आयल। एहि नियमावलीक मुताबिक शिक्षा मित्र आ प्रखंड, पंचायत, नगर निगम, परिषद शिक्षक भऽ गेलाह आ मानदेय 4000 टका भऽ गेलनि। संगहि 60 सालक सेवा अवधि भऽ गेलनि। किछुए संशोधन के संग यह 2006 वाला नियमावलीक माध्यमसँ अर्थात डिग्री देखाओ नौकरी पाओ के माध्यमसँ 2022 धरि अर्थात छठम चरण धरि नियोजन होइत रहल आ सातमो चरणक नियोजन एहि नियमावलीक माध्यमसँ होयबाक संभावना छलै, मुदा से आब नहि होबाक घोषणा भेलैक अछि। आब बात करै छी नवका नियमावली अर्थात 2023 के नियमावलीक। ई नियमावली ड्राफ्ट जकाँ अछि, कारण एहिमे वेतनमानक नाव पर मात्रे आकर्षक वेतनमानक चर्चा अछि, अर्थात वेतनमान अस्पष्ट छै। एहि नियमावलीमे आब बीपीएससी परीक्षा लेत, माने पहिने बीएड करबाक लेल एंट्रेंस, फेर बीएड करबाक लेल परीक्षा, फेर टेट लेल परीक्षा आ तकरा बाद फेर बहाली लेल परीक्षा। कुलम 4टा परीक्षा पास कयलाक बाद अहाँ शिक्षक बनब, जखन कि वेतनमान अस्पष्ट अछि। बीडीओ बनबाक लेल, डीएम बनबाक लेल सेहो 3टा परीक्षा छै आ अहियोसँ पैघ अजगुत तऽ ई जे अहाँ मात्रे 3 अटेम्प्ट लऽ सकै छी। अहाँ सबके जनतब दी जे 7म चरणक संगहि बिहार सरकार एसटीटी फराकसँ आयोजित केने छल, जकरा ओ कॉम्पिटिटिव नेचर कहि प्रचारित केने छल, अर्थात जतबी सीट ओतबी रिजल्ट। मुदा सरकार तकरो बहाली नहि कऽ सकल। 2006 के नियमावलीक बमोजिम बहालीक आसमे बैसल अभ्यर्थी लेल ई नियमावली बम जकाँ फुटलैक अछि। ओना एकटा बात तऽ छैक, एहि नियमावलीक बमोजिम नियुक्त शिक्षकक गरिमा किछु फराक हेतै, मुदा अभ्यर्थी सबके सरकार पर भरोस नहि छै, कारण बिहारक कोनो परीक्षा निर्धारित समय पर नहि भऽ रहल अछि। दोसर बात, पहिनेसँ थक्की मारि बैसल शिक्षकक लेल सेहो किछु नहि छैक एहि नियमावलीमे। ओना जब पुरना वेतन देल जाय आ 3 अटेम्प्ट के बाध्यता समाप्त कऽ देल जाय तऽ ई नियमावली शिक्षक आ राज्यक हितमे अछि। अहाँ सबके की लगैए से कमेंट बॉक्समे टिपू आ मिथिला चैप्टर के संग बनल रहू। नमस्कार।